ठाढ़ कऽ कऽ की हेतै। देखियौ रास्ता, देखियौ कते खराब छै। आइए गाड़ी धुएलैए। रास्ता खराब नहि, जेसीबी से काज चलि रहल छै रोड पर, से देखियौ। हँ, आगाँ जेसीबी देखियौ। से काज चलि रहल छै। मधुबनी मे कनिक के पानि होइ छै कि लागै छै कि जे समुद्र उपैछ देलकै। देख रहल छै, नाला बनि रहल छै। नाला नहि बनि रहल छै, रोड पर का पानि बहा रहल छै। एहि साइड नाला छै करल। हे देखियौ ने, आगाँ कनि बढ़ल ने दियौ, जाम हुए लागल एहि दुआरे। की हाल चाल अहाँ सबके? तऽ आइ निकलल छी एक जगह जतऽ छै आयोजन प्रोग्राम के, पिपरा घाट। पिपरा घाट। आब ओहि रास्तामे ई सब बहुत पड़ि रहल छै। एखन रास्तामे बहुत खराब छै पानि। आइए गाड़ी धुएलहुँ हेँ आ फेरसँ गाड़ी एकदम 500 रुपया बुड़ि गेल। आब चलू, रास्तामे देखियौ की सब गाड़ी होइ छै। गाड़ी के कते मेंटेनेंस बुझलियै? जते कनिया के मेंटेनेंस छै। जा, ठीके कहै छी, ओकरो लिपस्टिक काजर चाही, एकरो कनि अथी हैत तऽ खराब भऽ जायत। कनिकबो छींटा पड़ै छै तऽ पूरा उज्जर कऽ दै छै एकदम। अपने नहेबै तऽ कते तऽ 500 अंतर छै ने। आ देखियौ। अब एकटा छोड़ा आयल R15 वाला, ओकरो देखियौ। देखियौ, पुल के तर देने घुसि रहल छै, देखै छियै? देखियौ ये तिरंगा के हाल, देखियौ की कऽ रहल छै। नहि ने राखल। कते देर ठाढ़ रहब, कोनो ठीक नहि छै। हीरो वाला गाड़ी चलबै कनि पड़त। हँ। हँ, नहि तऽ 10 मिनट ठाढ़ भेलाके बाद गुजरैया रास्ता। ट्रक वाला कहलक हमरा के हम नहि जाय देब। आ नाला देखियौ। देखै नाला छियै ने, नाला देखियौ। मधुबनी के रोड ने नाले होइ छै। देखियौ। पूरा जिला के हैया हैया, दही दही, शीशा खोलि के दही दियौ ने, शीशा खोलि के। नहि नहि, कुछ एकदम साफ देखा रहल छै, दही एकदम साफ छै। ई छै मधुबनी में विकास जे भऽ रहल छै, देखो। आगा पूरा आ एकदम देखिए साफ एहिबेर सफाई सुखा भऽ छै रहल एहिबेर। छै। की कहलियै अपना सब जे सुखा। एहिबेर सुखार छै, एहिबेर मतलब सही अकाल पानि पड़ल नहि छै। भेलै एहिबेर। अकाल पड़ल छै। तखन ई हाल छै। अकाल में ई हाल छै, मतलब कनिको एहिठाम तऽ एनी टाइम लागल रहै छै पानि, एहिठाम एनी टाइम लागल रहै छै। हैया देखियौ, अनदिनो आ आयत तऽ- हेबे, आ दिन में जेसीबी काज करत। पूरा देखै छियै रास्ता के हाल। ओह, गाड़ी के गंजन गंजन कऽ देलकै। सभक गंजन छै कि एतऽ जे रहै छै ओकर गंजन, सोचो ओकर घर सबके की हाल छै। गंज तोड़ि देलकै। ना ना। एकेटा मच्छर कटतै कि मलेरिया भऽ जेतै। दोसर के रहैया जाम लागल है, सब एक दोसर के मुँह ताकि रहल है। बच्चा देख कते टेंशन में छै रोड देख कऽ। आहा, की नजारा छै। आब रास्ता कनि एलैए बढ़िआँ। अब एतऽसँ लगभग बढ़िआँ रास्ता छै। कनि बाबूबरहीमे घुसि कऽ एंट्री मारलाके बादे कनि रास्ता खराब छै। 5X पर तऽ लागै छै गाड़ी एकदम चेपल छै। कोनो कोनो आदमी के सुनाई नहि दै छै। देखियौ कते मेहनत छै ठेला वाला। खींच रहल छै एकदम। आलू छलैए भरल। अहाँ बुझै छै आलू छै से? हँ, देखाइ छलैए, सीएल। प्याज छलियै। वएह जे किछु। झूठे कहै छलियै तऽ कहै छै कि महीष पाइप से नहाय छै ओहि बाल्टी से, देखियौ। एकरा सबके बड गर्मी लागै छै। महीष। महीष के बड गर्मी। साइड में जो पब्लिक सिटी रहेगा ना, उस पर कमेंट कीजिएगा तो बहुत चलेगा। लोग उस पर बहुत ज़्यादा ध्यान देता है। जैसे कि हम रास्ते में ब्लॉग बनाते हैं, किसी को सलाम कर दिए, की हाल है, ठीक है, ये उस सब में ज़्यादा पब्लिक देखता है एकदम। देखै छियै, एकदम किनार में आबि गेल छै। हँ। पूरा रोड छापि लेलकै यौ। ओ किनार नहि ले। ट्रक छै ने, डेंट ट्रक नहि छै। लगतै। हँ, डेंट। हमरा डर डर कारे वाला सबके होइ दस छै। 12 हजार 15 हजार अहिना चलि जाइ छै। 10 हजार कमे कहि रहल छी, 30-30 हजार रुपया लागि जाइ छै। देखी, गजब के। हँ, पूरा इको फ्रेंडली ई सब भेलै। एखन पूरा बचल। ओना अपन सबके गाँवमे तऽ खूब गाछ छै, कोनो एहन नहि छै जे नहि। व्यू देखै छियै कते जबरदस्त आबि कोन रहल गाँव छै। छै, कहू तऽ? बाप रे, परिहारपुरा वाला छै। हैया मिथिलांचल नर्सरी। मिथिलांचल। हमरा हम रखलियै मिथिलांचल नाम तऽ कते आदमी राखि। परिहारपुर में तऽ हमरा इएह टा मंदिर देखाइए जाइए। आओर कोनो मंदिर छै कहाँ? रास्ता पर। रास्ता पर एकटा इएह मंदिर छै, स्कूल लगमे। हैया परिहारपुर। नहीं, मंदिर नहीं छै। हाँ, मंदिरो छै। मंदिर छै, पंचायत स्कूलो भवन। छै। दुनू चीज छै, पंचायत दुनू भवन चीज छै। छै। हँ। थ्री हैया स्कूल। हँ, स्कूल छै। रंग देने छै पूरा तिरंगा में एकदम। राजनगर गुमती पर आबि गेलियै। दूरे से देखा गेलै जाम लागल छै। कपार ठीक रह तखने टा बिना जाम के अब पकड़ा। खुजि गेलियौ, कपार लहलहायल। लहलहायल। हँ, उठल उठल ढोरिया साँप उठल। ओ ढोरिये साँप जेना रहै छै पियरका। उठि गेल। चलू, संजोग ठीक रहै। गति अवरोधक पहाड़ के चिन्ह लगल छै, देखियौ। एहि स्कूल मे हम पढ़ने छी। इएह ढोरिया खसैया आ इएह ऊपर उठैया। देखे में ढोरिया साँप ठाढ़ लगै छै। पूरा ढोरिये साँप जेना कलर छै। आ देखियौ, दूटा ढोरिया छै, एकटा हैया छै। दूटा जोड़ा हैया छै। छै, हैया जोड़ा छै, हँ। है मूंगफली भाई। ढोरिया साँप छै ई। मूंगफली के ट्रेन में कहल जाइ छै टाइम पास। लिखल रहत बिका के नीचा में लिखल रहै छै टाइम पास, टाइम पास, 10 रुपया टाइम पास, 15 रुपया टाइम पास। मरी जो जहाँ पे खाए वहीं पे फेंक दे। हाँ। ट्रेनों में। ट्रेन में सिस्टम पूरा नहीं छै एकर। तऽ पैसेंजर वाला में तऽ आओर भरल रहै छै। देखियौ, अच्छा, ई बजाज के एहिठाम किछो छै। सब पर। एजेंसी खुजलैए। हाँ, सब बजाजे के छै पूरा। हैया राजनगर में पहुँच गेलियै। राजनगर, ई राजनगर चौक। एतऽ जाम भाईजी, लगबे ओ टा कथी करत। छै ओ गोलका वाला? सुपर स्टार शौचालय देखै छियै। एहिमे 3X तक छै। ई मार्केट बाहर से अहाँके नहि देखाइए अहाँ सबके। अंदर में बड़ी टा के मार्केट छै, बाहर में ककरो पता नहि चलै छै। बर्गर के दुकान छै। देखियौ, ये जिलेबिया मोड़। एहिठाम ई जे छै ने, एहिठाम छलैए, एहिठाम पुलिसवा सब ठाढ़ रहत एकदम खोपचामे। कोना पे? अच्छा, हाँ, कए दिन हमरा टकरायल है। आयत आ धऽ लेत तुरंत, कियाकि टर्निंग पर हमेशा स्पीड कम रहै छै। चट से धेलक, एकदम भागके मौका नहि देलक। ई आबि गेल बाढ़िग्रस्त इलाका। देखियौ, एहि सबमे पानि पूरा लागै छै। आ एतऽ रोड बाढ़िके हरे खतम हैत, मौसम टूटल रहत। भऽ गेलै झंडोत्तोलन। ई कोन गाछ छै? कहू, गेस कहू, हम कहि देब। एहि गाछ के नाम छै अर्जुन बूटी। देखियौ कते गोर छै, रसियन गाछ छै। फल भी नहीं है। नहि, फल तल एहिमे नहि होइ छै। रसियन गाछ। सूरज ब्लॉग जो ओकर नानी का ई रोड नाम छै। ई रोड पर ने राति कऽ खाली जानवर भेटत अहाँके ओ गिद्दड़। गिद्दड़ भरल रहै छै, गिद्दड़ एकदम। हम तऽ पहिल बेर एलहुँ। एहि पर एकदम रोड पर वएह होइते छै। ई पुल नए बनल छै। ये एरिया के बाद ये दूसरा मधुबनी, पुला के उस साइड। मधुबनी बड़ पैघ जिला छै रो। इस पे ई आबि गेलियै पिपरा घाट पुल। गति सीमा 20 किलोमीटर प्रति घंटा। कमला इएह छै। एगो कमलामे पानि भरि गेलै। कमलामे पानि बढ़ि गेलैए। ई छै पिपरा घाट पुल। देखियौ, एकटा डाइवर्सन बनलैए। नहि, दहिना लेबाक छै। बहुत दिनसँ पुल बनि रहल छै, एक डेढ़ सालसँ। आशीष भाई इधर आबै छै पूरा? हँ। छै नहि? एक डेढ़ सालसँ पुल बनि रहल छै। एतऽ भोज खाइ लए एम्हर आयल रहियै। सतघारा एम्हरे छै ने? हाँ, हाँ। हँ, सतघारा आयल रहियै। देखियौ भैया। विजय भाई। ई अहिना बहुत दिनसँ एनाहिए देखाइ छै ई। ई तऽ बहुत भयानक हटिया लग। हाँ। हेलो, पिपरा घाट से आगे जो रास्ता है, नीचे लुढ़कता, वही ना? हेलो, अरे पिपरा घाट से आगे जो रास्ता, उस दिन जो राघव भैया के साथ नीचे गए थे वही ना। अरे पिपरा के नीचे जो लुढ़कता है। छै एते दिन भऽ गेलै जे ई क्रेन हैया पड़ल पड़ल सड़ि गेल छै, देखियौ सड़ि रहल बाबू छै। बाबू बाबू दिस है। पिपरा घाट चौक। हाँ स्कूल आएगा बड़ा सा, जो विनोद नारायण झा का बोर्ड लगा वहाँ पे। ठीक है, टिकोलिया। ठीक है, ठीक है। सूट देखै छी कते जबरदस्त भऽ रहल छै, एकदम पूरा लागै छै सिनेमा चलि रहल छै। पूरा छागर ले पत्ता काट के बजाबी से कहीं ने बुझ चल तू। फ्री के हाँ, एहि सब एरियामे जिनका जिनका बेसी छागर अछि ने, अपन पात एहिठामसँ लऽ जा सकै छी। देखै छियै हैया पातके अभाव नहि छै। हाँ, जिलेबी तिलेबी जो छागर खाइ छै। हाँ। दुर्गा पूजा में पत्ता काटे थे, पता लगले 2 बेर में तो छागर के दाम एते के तेले जरी। अभी तक स्कूल भऽ गेलै। हे छागर लगे कहिया बौआ रहल छै, खस्सी छै। ई घर के देवाल छागर। घर के तो छै, ग्रिल तो छै, घर के तो छै। पुरनका मकाने पार छै खाली, मकान ग्रिल। पार छै, खाली गेट छै। भितरामपुर ई गाम के गमो नाम। डन हैया। ई गाम के नाम भेल भितरामपुर, बड भीतर में छै। धान नहि छै, घास छै, घास। जारैन छन एकटा हाथ में से। रास्ता में बस खसल बैस गेल हेतै। बाप रे, जतऽ जाय भेटै छै वएह उठा कऽ निकलि जाइया अपन। काशीराम तोरा पूरा इतने जमा पंच। हम तो गैर फेर दै छै भैया, घास वाली सब नहीं सब। बाढ़ राहत केंद्र घास। हाँ या देखियौ पतिया उल्टा छै। बेसी भऽ गेलै घास नहि हटलै ने पथिया मे, तऽ पथिया उल्टा देलकै, माथ पर घास राखि लेलक अपन बान्हि कऽ। घासे से घास बान्हल छै। नहीं भैया, वही सब के प्लेट थारी बाटी ई सब चीज है। बज्जर के छै, महींस के। पूरा गाँव छै। ई सब पूरा एकदम देहात छै पूरा। हम ब्लॉग करे देखबै अहाँके। पूरा देहात छै। हाँ, पहले पोस्ट करना, 5-6 दिन बाद करबै। दिखा कितना दूर रही बताओ। एहि पर अगर ध्यान नहि देल जेतै, ओहो सब उठा कऽ लऽ कऽ चलि जेतै। हैं? बाप रे, मुँह चट्टी अहूठाम छै यौ। मुरहद्दी। मुरहद्दी छै, हम कहलियै हम आगे कुछ कुछ। मुरहद्दी। मुँह मुरहद्दी छै। ई नहि ओहन नाम नहि छलै, ओ वाला ठीक छलै। ई नाम ठीक, ओ नाम ठीक छलै। कते अंदर आबि गेलियै। अजीब जगह पर बना देलक। गाम घर के छोटका swimming pool. Water park. Water park छै। आगे से लेफ्ट। टीसी बाबूगढ़। पप्पा रे देलक हँ, दिन बारे बाबू के। देखियौ कते बड़का गड्ढा छै एहिमे, गाड़ी पार हेतै कि नहि हेतै कोनो ठीक नहि छै। कहाँ है उसका लोकेशन? लोकेशन आगे दिखा रहा है, ये देखिए, 1 मिनट। देखो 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 देखियो ओकरा। एकदम साइड से काटबै एकदम। वो हाईवे पे बढ़ना चलावे भैया, गाँव में चलावे। ये भी एक अलग है लाइफ।